तऽ सरकार हमरे नाम भेल नन्दूलाल बरसिया जी। सरकार होलीके फागुनके महीना रहै, सरकारके कृपा भेलै जे हमसभ अहाँके जोगिरा होलीमे सरकार हमसभ गेलहुँ, जानीके रूपमे गेलहुँ ओहिठाम प्रोग्राम करै लए। सरकार ओहिठाम 15 दिन जखन प्रोग्राम प्रगति मैदानमे केलहुँ, सरकार की कहू, गेलहुँ परदेश तऽ सभसँ गेल। सरकार गेलाके बाद की भेल, लॉकडाउन सरकार फँसि गेलहुँ। सरकार एहन फँसन लॉकडाउन फँसलहुँ जे बाप जिन्दगीमे पहिले बेर ओ हम लॉकडाउन सरकार देखलियै। आओर सरकार ओहिठमा की की देखलियै सरकार से दू लाइन अपने सबके हम सुना रहल छी मुख्यबंधुसँ, सुनियौ कनि ध्यानसँ। कि माय गए फँसिए गेलियौ दिल्ली सन शहरमे, कोरोनाके कहरमे ना। माय गए फँसिए गेलियौ दिल्ली सन शहरमे, कोरोनाके कहरमे ना। मोदीजी लगेलकौ लॉकडाउन, भेलौ गाड़ी घोड़ा बन्द। मोदीजी लगेलकौ लॉकडाउन, भेलौ गाड़ी घोड़ा बन्द। माय गए फँसिए गेलियौ दिल्ली सन शहरमे, कोरोनाके कहरमे ना। लागे पुलिस बाके मारक डर, माय गई एबो कोना घर। लागो माय की कहू बाबू भैया, डंटा जे सरकार दिल्लीके पुलिस चलाबै देख कऽ हमरा आँखि पथरा गेल। तैँ कहलियै सरकार जे माय गे लागो पुलिस बाके मारक डर, माय गे एबो कोना घर। से माय गे हम फँसिए गेलियौ दिल्ली सन शहरमे, कोरोनाके कहरमे ना। एक से एक दूरी बनेलियै, सोसाइटम फर्म निभेलियै। एक से एक दूरी बनलियै, हम प्रोफाइटम फर्म निभेलियै। से माय गे हम तैयो नहि फसलियै दिलवालमे, महिपालके कृपालमे ना। बाबा छथिन बैद्यनाथ। माय बाबू भैया आब की कहू, आब तो तऽ बाबा बैद्यनाथ या बाबा बैद्यनाथ काज बजरंगबली काली माय बचेती। तऽ सरकार अहाँ सबके आब चीज सुनि लिअ, एहन टिकट एलै जे एलाके बाद सरकार हमर आओर भगवतीके कृपासँ, भगवतीके कृपासँ सरकार की कहू जे रहल नहि गेल। तऽ सरकार जखन हम गाड़ी पकड़ेलहुँ तऽ गाड़ीमे कहै छियै, मैडम कहलखिन सुनते हो मास्क, नाक में मास्क लगा लो। कहलिए मैडम जी मास्क तो मैं नहीं जानता हूँ, हाँ लेकिन मैं बिहारी हूँ, मैं गमछा में नाक में ऐसे नाक सरकार लगेलिए। आ तखन सरकार एलिए अहाँके सकरी, सकरीमे पकड़लहुँ ट्रेन, चलि एलहुँ तुरंत जितवारपुर अहाँके स्टैंड। जय माता दी, जय हिंद।